या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। सबसे पहले हम हमर सबके पाहुन, हमर सबके परिवार के मुखिया पाहुन माननीय विनोद झा जी, हिनकासँ प्रायः हमरा मुलाकात कई बेर भेल काठमांडूमे, चनपुरा गाँवमे, मधुबनीमे और संगठन मंत्री नागेंद्र जी के समकक्ष आइ अहाँ एहिठाम अयलहुँ। हमसभ अहाँके कोटि कोटि नमन करै छी, प्रणाम करै छी। संगे परिवार लऽ के एलियै, हुनको हमसभ नमस्कार करै छी। मैथिल समन्वय समिति के हमर सबके तरुण युवा कर्मठ, जिनके जिनका नेतृत्व में हम मैथिल समाज सब काज कर रहल छी। विगत कई सालों से हम सब में काज कलहुँ हैं, लेकिन आयक मुखिया हमर सबके संदीप झा जी, ये शिक्षा जगत में केवल बिहार मिथिला के नहीं, भारत में अपन स्थान प्राप्त कर था, ई गौरवान्वित हमरा सबके करै छथि। हुनका हम कोटि कोटि नमस्कार करै छथि, आभार। संगे समन्वय समिति के अध्यक्ष प्रेमचंद्र जी, विगत 40 साल से हमरा सब संगे कंधा में कंधा मिलाकर, जखन मिथिलांचल बिहार पर कमजोर रहे, ओहि समय में अहाँ हमरा सबके संग कंधा से कंधा मिलेलहुँ। आब हम वरिष्ठ नागरिक में गिनती छी, छोट छी, हम आशीर्वाद दै छी। हमार एहिठाम सब अपने परिवार के लोग बैसल छी। जयनारायण जी, अनिल सिंह जी, सतीश झा जी, तरुण युवा और कर्मठ शंकर जी, कि कम समय में रियल एस्टेट में बिल्डिंग लाइन में 28-30 साल के छथि मंत्री जी। ई बच्चा देखियो, 28-29 साल के छै। आइ हमरा सबके एकटा बहुत सम्मान हुनका दै छनि एहि दुआरे कि कम समय में ही आइ एक बहुत ऊंचाई पर पहुँचला। और अगर हुनका अहंकार नहीं छै, हम इएह कहबनि जे और बढ़े। अखन 25-50 करोड़ के नहीं, आब 100 करोड़ में अहाँके। बहुत बहुत धन्यवाद। हमरा सबके सामने जय माधव जी, निशिकांत जी, संस्था के सचिव प्रधान जी, हिमांशु जी, निशिकांत जी, पी के मिश्रा जी, अमरकांत जी, रविंद्र झा जी, कृष्णकांत जी और यहाँ हम जते बेटा बैसल छी, ललित जी छथि, वी एन झा जी छथि, सुबोध जी छथि, पप्पू जी छथि, प्रोफेसर के पी सिंह जी छथि आ महेश जी छथि, मैं सब गोटाके फेर से कोटि कोटि नमन करै छी, प्रणाम करै छी। और धीरज जी के विशेष कऽ स्वर्गीय, जिनकर बहुत ही कृपा रहलै, बहुत ही सहयोग रहलै सर एहि बिल्डिंगके बनाबऽमे, हुनकर आत्माके लेल हम सब एहिठामसँ हुनका नमन करै छियनि, प्रणाम करै छियनि। एहि संस्थाके अध्यक्ष इंदु जी छथिन और ई समाजके भेलै जे ई संस्था समन्वय नहि, बिहार वित्त मण्डलके जे संस्था छै, ताहि लए हुनको एहिठाम आभार हमसब व्यक्त करै छियनि जे ओ अहिना समाजके काज करथि, इएह हमर शुभेच्छा अछि। विशेष समय नहि लैत हम एके शब्दमे कहब कि एकटा कविता छै, माना माना कि अगम अगाध सिंधु है, संघर्ष का पार नहीं है, लेकिन इस मझधार में डूबना हमारी हिम्मत को स्वीकार नहीं है, हमारे साहस को स्वीकार नहीं है। और संदीप जी के लिए विशेष कर कहा भगत जी कि दिनकर जी की कविता है, मैं बेसी नहीं चढ़ा, लेकिन जो सत्य है वो सत्य कहा। क्या अहाँके योगदान हम देखने छी जहन बैजू बाबूके बचिया गुजरि गेलै और हम अहाँ सबके अहाँके फोन हमसब केलहुँ, पंकज जी सेहो छलथि, तऽ अहाँके जे नासिकमे अपने योगदान देलियै ओ हमरा बार बार याद अबैए। अहाँ एते समाजसँ जुड़ल छी आओर अपना लोकके लेल एते काज करै छी, आगा आगा दिन लगैत अछि मिथिलाके हमेशा एहि प्रकारसँ अहाँके योगदान भेटैत रहत। अपनेके भूरी भूरी प्रशंसा करैत हम यह कहऽ चाहब कि दिनकर जी के पंक्ति छै कि वसुधा का नेता कौन हुआ, वसुधा का नेता कौन हुआ, धर्म प्रणेता कौन हुआ, अतुलित यश क्रेता कौन हुआ, जिसने न कभी आराम किया, विघ्नों में रहकर नाम किया। राजकुमार जी, मैं विशेष संदीप जी के लिए कहना चाहता हूँ, एक यूनिवर्सिटी बनाए, बिहार की बात, बिहार की बात नहीं है। आइ ओते दूर से चल कऽ महाराष्ट्र के कर्म भूमि में जगह हम सब कहै छियै कि बिहार मेरी जन्म भूमि है तो कर्म भूमि महाराष्ट्र है। इस महाराष्ट्र की भूमि को हम लोग उतना ही प्यार करते हैं जितना कृष्ण भगवान यशोदा मैया को किया है। एक ने जन्म दिया है तो पाला है पोसा है महाराष्ट्र की भूमि ने। इस महाराष्ट्र के भूमि के सम्मानित करा है संदीप जी। नासिक में चाहे सिजौल में हम गेलहुँ, ओतौ हिनकर व्यवस्था देखलहुँ। अहाँ हमरा सबके एहिना नेतृत्व करियौ, हमसब अहाँके साथ छी। बड़ नीक काज, बहुत बढ़िआँ। आप समस्त मिथिलावासीके एहिठामसँ हम चरण वन्दना करै छी, अहाँके पैर छुए छी आर अहाँके चरण रजके मस्तक पर लगा कऽ हम शिवचंद्र मिश्र जतऽ काज करै छियै ओतऽ ध्वजा फहरा दै छी। विशेष लास्टमे हम एतबे कहब, अहाँ सब एलहुँ, बहुत बहुत आभार। राकेश जी, सब गोटाके एहिठाम बहुत बहुत आभार करै छी जे अहाँ जते एहिठाम सब बैसल छथि, सब भाईजी जते बैसल छथि से ई अपन अपन क्षेत्रके गार्जियन छथि, नेता छथि। एहि सब गोटाके पीछे करीब 400 500 1000 लोग छथि। कम समयमे ई अंगद जी, राजकुमार जी सब बहुत बढ़िया व्यवस्था केलथि। हमर प्रदीप जी, ठाकुर जी, सब गोटाके हम फिरसँ आभार व्यक्त करैत हम कहब कि हम राजनीतिसँ छोड़ि कऽ हम बिहारके दूटा गौरवमय इतिहास एखन हमसब खोलहुँ हेँ, जाहिमे अगर अहाँ सबके अनुमति हो तऽ हम डॉक्टर जगन्नाथ मिश्र जीके नाम कहब। दोसर एहि मंचसँ डॉक्टर सम्प्रदा सिंहके नाम कहब। दू रत्न एखन हमसब खोलहुँ हेँ। 13,000 करोड़ के मालिक बिहार के वो शख्सियत सम्प्रदा सिंह और हमर सबके भूतपूर्व चीफ मिनिस्टर, हमर सबके एगो परिवार के सदस्य डॉक्टर जगन्नाथ मिश्र जी। हम कहब जे एकरा राजनीति से नहीं जोड़बै। हमसब हुनका संगे बहुत काज केलहुँ हेँ, देखने छी हुनकर नेतृत्व केनाइ। तैँ आइ हम चाहब अपने सबके आज्ञा हो तऽ 2 मिनट के लिए हुनका शोक, 2 मिनट के अगर शोक करबै तऽ कनि नीक लगतै, जे अहाँ सबके विचार होय।